नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। सप्तरी में दुर्घटना में पड़ि कई गोटे के मृत्यु, पोखरा में दुर्घटना भेला से 2 गोटे के जान गेल। आइ नवरात्राक 7म दिन बेलतोरी अर्थात फूलपाती षष्ठी तिथि में न्योता देल गेल बेल के विधिपूर्वक शक्तिपीठ समय आनल गेल। काल रात्रि देवी माता के पूजा भ रहल। तराई मधेशक शिक्षा स्तर गिरैत गेल में समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता गंगाराम यादव द्वारा चिंता व्यक्त, पोशाक एवं शैक्षिक सामग्री वितरण। नेपाली जनता देने जनादेश अनुसार नेपाल सरकार काम पूरा करबाक संघीय सरकारक भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ के दावी। आ विप्लव समूह के मोरंग जिला सेक्रेटरी सहित एक गोटे भारी मात्रा में विस्फोटक पदार्थ सहित पुलिस नियंत्रण में। आप समाचार विस्तार से। सप्तरी के कंचनरूप नगरपालिका 6 क्वार्टर मलेठ में शनि दिन भेल दुर्घटना में पड़िकऽ एकटा ज्येष्ठ नागरिक के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेनिहार में कंचनरूप नगरपालिका वार्ड नंबर 6 क्वार्टर मलेठ रहनिहार 72 वर्षक टंक कुमारी खतिवड़ा रहल इलाका प्रहरी कार्यालय कंचनरूप जानकारी करौलक अछि। कंचनरूप से फतेहपुर जा रहल स च 1360 नंबर के गाड़ी ठक्कर से हुनक मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। पोखरा में शनि दिन भेल सड़क दुर्घटना में पड़िकऽ 2 गोटे के मृत्यु भेल अछि। पोखरा 26 सुंदरी बाजार में जीप आ स्कूटर एक दोसर से ठोकरौला से पोखरा 27 आदर्श चौक रहनिहार स्कूटर चालक 25 वर्षक हिमाल गुरुङ आ पाछा बैसल वही स्थान के 13 वर्षक रक्षा गुरुङ के मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। ग 2 च 99 50 नंबर के जीप आ विपरीत दिशा से आबि रहल ग 15 पर 43 80 नंबर के स्कूटर एक दोसर से ठोकरायल छल। दुर्घटना में गंभीर घायल भेल दुनू गोटे के इलाज के लेल जाइत काल रस्ते में मृत्यु भेल पुलिस जनौलक अछि। एम्हर जीप आ चालक के पुलिस अपन नियंत्रण में लेने अछि। काभ्रे के नमो बुद्ध नगरपालिका वार्ड नंबर 2 के 18 वर्षक विजय तामाङ अपने बाबू के हत्या केलक अछि। तामाङ शुक्र के राति घरायसी विवाद भेला के बाद पीत से माथ में प्रहार कऽ कऽ 42 वर्षक बाबू टेक बहादुर के हत्या केने पुलिस जनौलक अछि। माथ में पीक प्रहार केला के बाद गंभीर घायल भेल टेक बहादुर के इलाजक क्रम में शनि दिन धुलीखेल अस्पताल में मृत्यु भेल अछि। घटनाक बाद फरार भेल विजय के शुक्र के रातिए पुलिस पकड़ कर नियंत्रण में रखने अछि। दांग के देवखुरी में शनि दिन बस आ ट्रक ठोकरेला से 12 गोटे घायल भेल छनि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत राप्ती गांवपालिका वार्ड नंबर 2 बड़ा खुट्टी में ना 1 क 47 93 नंबर के ट्रक आ बा 5 ख 51 83 नंबर के बस ठोकरेला से 12 गोटे घायल भेल छनि। दुर्घटना में बस चालक कैलाली जिला घोड़ाघोड़ी नगरपालिका 1 निवासी अरुण चौधरी आ 19 वर्षक प्रीति चौधरी गंभीर घायल भेल छनि। आई नवरात्रा के 7म दिन फूलपाती अर्थात बेलतोरी षष्ठी के दिन न्योता देल गेल बेल के विधिपूर्वक शक्तिपीठ तथा दुर्गा मंदिर सब में आइ प्रवेश कराओल गेल अछि। आइ भोर में बाजा गाजा सहित दुर्गा मंदिर सब से निकलल भक्तजन सबके टोली षष्ठी के दिन न्योता देने बेल तोड़ि कऽ दुर्गा मंदिर में प्रतिस्थापन करबाक परंपरा अछि। जनकपुर धाम के मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर से बाजा गाजा सहित निकलल भक्तजन सबके नमहर समूह तामझाम के साथ जनकपुर धाम स्थित मारवाड़ी सेवा समिति के प्रांगण में शुक्र दिन न्योता देल गेल बेल तोड़ा पहुंचल छलनि। ओहि क्रम में नेपाली सेना के टोली समेत परंपरागत झांकी प्रस्तुत केने छल त नेपाल प्रहरी आ सशस्त्र प्रहरी के नमहर लश्कर समेत झांकी में सहभागिता जनौने छलनि। फुलपाती के ओहि अवसर में पुलिस 6 तोप के सलामी समेत अर्पण केने छल। श्री महावीर युवा कमिटी के अनुसार शनि दिन राति में 12:15 से भक्तजन सबके लेल लड्डू फलफूल सहितक प्रसाद चढ़ाबऽ के लेल आ खोइछ भरनिहार महिला भक्तजन सबके लेल मंदिर प्रवेश खुला कयल जायत। साथे माता राजदेवी मंदिर में रवि दिन साँझ में 7:30 से लऽ सोम दिन भोर में 3 बजे धरि बोका बलि प्रदान कयल जायत। आइ 12:15 के बाद लड्डू चढ़ाबैवला जते भी श्रद्धालु भक्तजन सब छै से आइ रातिमे 12 बजे से हमसब लाइन चालू व्यवस्थित लाइन चालू कर देबै और छागर चढ़बैवला के लागि काल्हि 7:30 से हमर सबके कार्यक्रम चालू भऽ जेतै। अपन अपन छागर आ लड्डू चढ़ाबैवला दुनू कोइ अपन अपन लाइन एक बेर बहुत व्यवस्थित हमसब कैले छी, ओहि लाइनमे आके लागि जायब और अपन अपन प्रसादी और छागरके समयमे आके चढ़ा लेब। हमर सबके छागरके टाइम 7:30 से लेके 3 बजे सुबह तक के टाइम रहतै, ओहि बीचमे आके अहाँ सब अपन अपन छागर चढ़ा लेब। जनकपुरक शक्तिपीठ सब में बोलका बलि आ प्रसाद चढ़ावक लेल महिला आ पुरुष भक्तजन सबके लेल संपूर्ण व्यवस्थापन सहित के व्यवस्था सब कयल गेल अछि। बच्चा है, महिला है, बूढ़ बुजुर्ग है, तो स्वयंसेवक के कहियो कि हमरा चढ़ावे के है, सहज रूप से आके बलि प्रदान हो जेतै। जे सिस्टम पहले ही से चलि आयल है उ लाइन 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 सिस्टम वह लाइन सिस्टम होते, वह लाइन में लाके खसी चढ़ावे के कोनो किस्म के केकरो दिक्कत नहीं होते। कार्यक्रम में धनुषाक प्रमुख जिलाधिकारी सहित प्रशासनिक निकाय के प्रमुख लोकनि, जनकपुर धाम के प्रमुख लाल किशोर शाह सहितक विशिष्ट सबके सहभागिता छलनि। आइ 7म दिन शक्ति स्वरूपा माता देवी कालरात्रि भगवती के पूजा आराधना के लेल देशभर के शक्ति पीठ सब में भक्तजन सबके भोरे से भीड़ भाड़ लागल अछि। बेलतोरी के शुभ साइत के प्रतीक के रूप में ऊख आदि, केरा के थम्बा, धान के बाला, बेलपत्र, दारिम, जयंती, अशोक के फूल, फल फूल तथा और नया पालवा सब समेत विधि पूर्वक प्रवेश कराओल जाइत अछि। जनकपुर धाम के मुख्य शक्तिपीठ माता राजदेवी मंदिर में फूलपाती भितराओल गेल अछि। पुलिस के सांस्कृतिक टोली आ नेपाली सेनाक टोली बाजा गाजा सहित बेलतोरी अर्थात फूलपाती कार्यक्रम में सहभागिता जनौने छल। माता राजदेवी मंदिर के महंत रामगिरी के नेतृत्व में निकलल भक्तजन सबके टोली मारवाड़ी सेवा समिति परिसर में रहल बेल के वृक्ष से विधिपूर्वक बेल तोड़ि कऽ माता राजदेवी मंदिर में प्रतिस्थापन कयल गेल अछि। ओहि अवसर में सुरक्षाकर्मी सब माता राजदेवी प्रति 6 तोप के सलामी अर्पण समेत केने छलनि। फूलपाती प्रवेश कराओल गेलाक बाद निशा पूजा मध्यराति से प्रारंभ होइत अछि। तकरा बाद भगवती दुर्गा के नेत्र खोलबाक परंपरा अछि। विजयादशमी के 7म दिन काठमांडू के हनुमान ढोका स्थित दसैँ घर में गोरखा से आनल गेल फूलपाती प्रवेश कराओल गेल अछि। गोरखा से आनल गेल फूलपाती हर्षोल्लासक संग विधिपूर्वक काठमांडू दसैँ घर में शनिदिन फूलपातीक दिन आनल गेल अछि। परापूर्वकाल से काठमांडू के हनुमान ढोका स्थित दसैँ घर में गोरखा से आनल गेल फूलपाती आनल जाइत अछि। एहिके महत्व आ चर्चा सेहो फरक अछि। पृथ्वीनारायण शाह काठमांडू उपत्यका ऊपर विजय हासिल कऽ कऽ हनुमान ढोका दरबार से राजकाज शुरू केला संगे गोरखा दरबार से फूलपाती अनबाक प्रचलन शुरू भेल बताओल जाइत अछि। गोरखा से धादिङ के जीवनपुर धरि गोरखा दरबार के दसैँ घर के पुजारी सहित मगर जाति के 6 गोटे अनबाक आ जीवनपुर से हनुमान ढोका धरि ब्राह्मण जाति के 6 गोटे ई फूलपाती अनबाक परंपरा अछि। विजयादशमी के 7म दिन विजयादशमी के 7म दिन शनिदिन काठमांडू के सैनिक मंच टूरी खेल में फूलपाती के हर्ष बढ़ाई कयल गेल अछि। काठमांडू के बसंतपुर स्थित दसैँ घर में बड़ा दसैँ के 7म दिन फूलपाती अनला के बाद सैनिक मंच टूरी खेल में एक विशेष समारोह के बीच फूलपाती के हर्ष बढ़ाई कयल जाइत अछि। समारोह में राष्ट्रपति विद्या भण्डारी, प्रधानमंत्री केपी शर्मा ओली, प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा, राष्ट्रसभा के अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा, उप प्रधानमंत्री, मंत्री लोकनि, संवैधानिक निकाय के प्रमुख लोकनि, सुरक्षा निकाय के प्रमुख लोकनि लगायत के उपस्थिति रहैत अछि। समारोह में नेपाली सेना बढ़ाई के विभिन्न कौशल प्रदर्शन केने छल आ नेपाली सेना के हेलीकॉप्टर से पुष्प वृष्टि तथा तोप बढ़ाई सेहो कयल गेल छल। नेपाली सेना दशैं के फुलपाती के दिन हरेक वर्ष एक विशेष समारोह के बीच फुलपाती के हर्ष बढ़ाए कार्यक्रम करैत आबि रहल अछि। एहि अवसर में जमरा राखल गेल घर सब में सेहो विधिपूर्वक फुलपाती आनल जाइत अछि। अपन न्यूज में किछु काल व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद तराई मधेशक शिक्षा स्तर गिरैत गेल में समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता गंगाराम यादव द्वारा चिंता व्यक्त, पोशाक एवं शैक्षिक सामग्री वितरण। नेपाली जनता जेने जनादेश अनुसार नेपाल सरकार काम पूरा करबाक संघीय सरकारक भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठक दावी। आ विप्लव समूह के मोरंग जिला सेक्रेटरी सहित एक गोटे भारी मात्रा में विस्फोटक पदार्थ सहित पुलिसक नियंत्रण में। पुनः स्वागत है अपन न्यूज में। अब अन्य बाकी समाचार। समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता गंगाराम यादव तराई मधेश के शिक्षा स्तर गिरैत गेल में चिंता व्यक्त केलनि अछि। विजयादशमी, दीपावली आ छठ पावन के अवसर में धनसाक परबाहा देउरी स्थित श्री माध्यमिक विद्यालय के विद्यार्थी सबके टी शर्ट, शैक्षिक सामग्री आ बिस्कुट सहितक सामग्री सब वितरण करैत समाजसेवी यादव शिक्षाक हब मानल गेल धनुषा सहितक तराई मधेशक जिला सब में शैक्षिक स्तर में भेल हरासमेंट चिंता के विषय बनल चाही में एहन होबऽ नहीं सकल में चिंता व्यक्त केलनि अछि। द्वारा समाज में कुरीति दूर होते, शिक्षा द्वारा समाज में अवगुण है से दूर होते आ शिक्षे से देश के विकास हो सके। देश के विकास हेतु हरेक निमुखा जनता होए, पिछड़ल वर्ग होए, सब वर्ग के मेन शिक्षे द्वारा उत्थान है। अपने के कितनों देश में मजदूरी करते, मेहनत करते, पत्थर टूटो चाहे हर कोदार पारे, वही मजदूरी कला से गरीबी दूर नहीं हो सके। गरीबी दूर करे के लागि अपने के शिक्षा के मुहिम के तेज करे पड़ते। नेपाल सरकार शिक्षा के स्तर बढ़ाब अधिक अग्रसर होबऽ पड़त आवश्यक रहल बतबैत यादव शिक्षा मात्र देश के गरीबी अंत कर सकबाक बतौलनि। शिक्षा के विकास भेल तहन मात्र देश के गरीबी कम होबाक हुनक दावी अछि। स्वयं एहि समस्या सब प्रति चिंतित रहला सँ विद्यार्थी सबके हौसला बढ़ाब आ विद्यालय प्रति आकर्षण बढ़ाबऽ के लेल समय समय में एहन शैक्षिक गतिविधि सब कऽ रहल हुनक कहब छलनि। पोशाक साधारण रूप से एकटा पोशाक दऽ रहल छी, शैक्षिक सामग्री दऽ रहल छी, एहि दुआरे कि सब बच्चा सब ई बुझै कि ओहिठाम जाइ छी स्कूलमे पढ़ऽके लेल तऽ कमसँ कम यूनिफॉर्म भेटैए, कॉपियो भेटैए, किताबो भेटैए, पेनो भेटैए, ओहिके बादमे जे खाजा जे बिस्कुट सब सेहो खाइ लए भेटैए। तऽ सीनियर विद्यार्थी तऽ अयबे कयल, दोसर दिनसँ अपनेके जूनियरो विद्यार्थी ओकर भाय बहिन तकरो बुझि कऽ लेलक जे फल्लाँ स्कूलमे जाइ हइ तऽ ई सब भेटै छै। शनि दिन विजयादशमी, दीपावली आ छठ पाबनि के अवसर में आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के बीच परबाहा देउरी के वार्ड अध्यक्ष अमित कुमार यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में विद्यार्थी सबके समाजसेवी यादव एहन सामग्री सब वितरण केने छलनि। कार्यक्रम में 600 छात्रा तथा 450 छात्र क 1050 गोटे के पोशाक तथा शैक्षिक सामग्री वितरण कयल गेल छल। श्री माध्यमिक विद्यालय के व्यवस्थापन समिति अध्यक्ष दिनेश कुमार यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में नेकपा के नेता लोकनि कारी यादव, जितेंद्र यादव लगायतक शिक्षक, विद्यार्थी, अभिभावक सबके उपस्थिति छलनि। सरकार दशमी पाबनि जेहन पाबनि के लक्षित क कऽ खसी बोका के मोल तोकल गेलाक बाद व्यापारी सब समस्या में पड़ल अछि। सरकार दशैं के लेल प्रति किलो 550 रुपया खसी बोका के मोल तोकल गेलाक बाद काठमांडू आयल व्यापारी सब लाखों के घाटा में अपना सबके भोगऽ पड़ल बाध्य भेल बतौलनि अछि। फुलपाती के दिन काठमांडू के भ्रिकुटी मंडप में भेटल काभ्रे के व्यापारी दीपक प्रसाद वंत सरकार अपन मनमानी मोल तोकला से अपना सबके लाखों के घाटा भोगऽ पड़ल कहैत आक्रोश व्यक्त केलनि अछि। ओ किसान संघ प्रति किलो 600 रुपया दऽ कऽ अनने खसी बोका 550 रुपया में बिक्री केला पर भेल घाटा के भोगबाक प्रश्न सेहो केलनि अछि। रुपियाँ लिएर आएको हेर्नु। अब राज्यले तोकिदियो 550 रुपियाँ तोकिन्छ, उसले पाले हो कि त्यो 550 तोक्नलाई अथवा राज्य त्यो गर्न नहुन्थ्यो कि पोहोर पनि 550, यसपालि 550 के कारण यो के बोलिरहेको छ उसले? पोहोरको चिनी तपाईँ 70 थियो भने अहिले 100मा बेच्छ उसले। हामी किसानलाई चाहिँ किन यसरी मर्कामा पार्छ यो राज्यको व्यवस्थापन गर्ने व्यक्ति है? र अब हामीले यसरी व्यवस्थापन गरेको छौँ कि हजुर यो खसी यसरी ल्याइयो, देख्नु भएको छ त्यहाँ सेउलाहरू घाँसहरू बाटोमा बस्नु पर्ला होइन, भरे शीत प्याज खानु पर्ला, हाम्रो बस्ने ठाउँहरू कहीँ पनि छैन भनेपछि अलिकति राज्यको कम्युनिटी के भने उसले पालेको चिज होइन कि उसले मूल्य तोक्नलाई, के उसले मूल्य तोक्नलाई उसले व्यवस्थापन गर्नुपर्छ हामी सबैलाई होइन। हामीलाई बस्ने बाँसको व्यवस्था, हाम्रो सेउलाको व्यवस्थाहरू सबै गरे भए हुन्थ्यो। हामी घाँस सेउलीहरूसँग चाहिँ किनेर हामीले पाठालाई खुवाइरहेछौँ। त यो राज्यको अवस्थाको बोलीको कारणले गर्दाखेरि अहिले हामी चाहिँ पीडित भइरहेछौँ, हामी डुबिरहेछौँ। हेर्नु, व्यापारी सब फुलपाती के दिन भेल खसी व्यापार से निराश भेल अछि। दशैं के लेल खसी बोका भारत से आयात नहि करबाक सरकार बतौलो पर एहिमे प्रतिबंध लगाब नहि सकला पर व्यापारी सब आक्रोश व्यक्त कयलनि अछि। संघीय सरकारक भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ नेपाली जनता देने जनादेश अनुसार नेपाल सरकार काज करबाक प्रतिबद्धता व्यक्त कयलनि अछि। धनुषाक सबैला में विजयादशमी के अवसर में आयोजित मेला में आयोजना कयल गेल कबड्डी, वॉलीबॉल आ क्रिकेट खेल सभक समुद्घाटन समारोह में मंत्री महासेठ जनता नीक सड़क में चलऽ के लेल, पुल के माध्यम से सड़क पार करऽ के लेल सहितक सबके विकास निर्माण के लेल जनादेश सहित सेहो सरकार के 2/3 देलासँ ई सब सपना साकार हेबाक में विश्वस्त होबऽ सब केओ के आग्रह कयलनि अछि। जय उद्देश्य के साथ नेपाली जनता एहि सरकार के चुनलकै 2/3 मत दऽ कऽ, और अखन तो भी सरकार 2/3 के नेपाल के इतिहास में प्रथम बेर सरकार छै, खास कऽ पंचायती व्यवस्था समाप्त भेला के बाद में। तो एहि सरकार के कर्तव्य छै कि प्रत्येक नेपाली निमन सड़क पर चले, प्रत्येक नेपाली के आव जाव के लेल पुल पुलेसा के कमी नहीं होए, प्रत्येक नेपाली के निमन शिक्षा मिल के व्यवस्था होए, प्रत्येक नेपाली भूख बिना नहीं मरे, प्रत्येक नेपाली स्वच्छ पानी पिए, एहि सरकार के कर्तव्य छै। 5 वर्षक एहि कार्यकाल में सड़क के कनेक्टिविटी, पुले पुल से स्थानीय तह सबके जोड़बाक, स्वच्छ खाने पानी आ समृद्धि सहितक विभिन्न आधार सबके विकास हेबाक हुनक कहब छलनि। अपन गांव अपने बनाओ पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय मनमोहन अधिकारी देखौने प्रेरणा से वर्तमान सरकार देश के विकास करब प्रतिबद्ध रहल, अगाडि बढ़ि रहल हुनक तर्क छलनि। विकास में कोनो बाधा नहि हेबाक समेत हुनक तर्क अछि। कार्यक्रम में नेकपाक पोलिट ब्यूरो सदस्य योग नारायण यादव खेलकूद के प्राथमिकता युवा विकास खेलकूद के प्राथमिकता से युवा के विकास हेबाक में जोर देने छलनि। स्वस्थ मनुष्य का रहना जरूरी है, जय के लेल खेलकूद के प्राथमिकता दो के समाज में जे युवा सब आवे वाला भविष्य के निर्वाह करे वाला, भविष्य के जिम्मेवारी बोके वाला युवा सबके पढ़ाई लिखाई के बाद जब बाकी समय रहे वही समय के सदुपयोग करे के लेल खेल कूद के माध्यम पकड़ना एकदम जरूरी है। जेकरा वॉलीबॉल में इंटरेस्ट है वॉलीबॉल खेलो, कबड्डी में इंटरेस्ट है कबड्डी खेलो, क्रिकेट में इंटरेस्ट है क्रिकेट खेलो। ये नहीं कि यहाँ के कार्यक्रम में नेकपाक नेता लोकनि श्रवण यादव बरबरिया, नेकपाक धनुषा अध्यक्ष राजकिशोर यादव, सबेला नगरपालिकाक प्रमुख विजय शंकर शाह, युवा नेता राजू गुप्ता सहितक सब अपन अपन धारणा रखने छलनि। एकटा मंत्री बारंबार एकटा नदी के, एकटा सड़क के, एकटा पुल के निर्माण करला के बाद एक चोटी मात्र नहीं, माने प्रत्येक सरकार के पला पला में वो चीज अहाँके अखन तक ल पिलर में सीमित है, वो अधूरा पुल है। ताहि दुआरे हमरा जे मर्यादा है वो मर्यादा के उल्लंघन कऽ कऽ उनका बाजा के तरीका तौर तरीका सीखऽ पड़लै। हम कोन मर्यादित जगह पर छी, हम की बजै छी। जब भी वो अबै छथिन उनकर धाक धमकी के ही भाषा रहे है, उनका ई धाक धमकी के भाषा में परिवर्तन करऽ पड़तै। अब वो समय नहीं है कि सबैला नगरवासी कोनो धाक धमकी से डरा कऽ और मातृका यादव से डरा कऽ और उनकर साथी सबके डरा कऽ रहऽ वाला नहीं है। सबैला नगरपालिकाक प्रमुख विजय शंकर शाह संघीय सरकारक उद्योग वाणिज्य एवं आपूर्ति मंत्री मातृका प्रसाद यादव सबैला में आयल समय धाक धमकीपूर्ण भाषण सब करैत गेल पर आपत्ति जनौने छलनि। गुणास युवा क्लब, राम जानकी युवा क्लब आ आदर्श युवा क्लब के आयोजना में भऽ रहल क्रिकेट, वॉलीबॉल आ कबड्डी तीनू विधा के खेल सब एकादशी के दिन धरि जारी रहबाक गुणास युवा क्लब के अध्यक्ष नथुन यादव धारणा रखलनि अछि। जनकपुरधाम उप महानगरपालिका वार्ड नंबर 11 स्थित लक्ष्मण अखाड़ा स्थित देवस्थान मंदिर के जगमोहन सौंदर्यकरण के समुद्घाटन कयल गेल अछि। शनिदिन एकटा विशेष समारोह के बीच राजपाक प्रदेश सभा सदस्य परमेश्वर शाह मंदिर के जगमोहन सौंदर्यकरण कार्यक्रम के समुद्घाटन कयलनि अछि। जे लक्ष्मण अखाड़ा देवस्थान जे थान छै उनका तरफ से एगो शहरी विकास आयोजना कार्यालय के कुल 10 लाख के लागत में उपभोक्ता समिति मार्फत कयल गेल सौंदर्यकरण काम के समुद्घाटन कयल गेल अछि। कार्यक्रम में बजैत प्रदेश सभा सदस्य शाह रामायणकालीन अवशेष के रूप में आ रामायणकालीन याद दियाबयवला मंदिर के विकास, संरक्षण आ संवर्धन हेनाइ आवश्यक रहल बतौने छलनि। रामावतार जे है ओहिके इतिहास के रूप में लक्ष्मण जी के शेष अवतार के रूप में ई प्रसिद्ध छै। एकर पौराणिक, धार्मिक, ऐतिहासिक महत्व छै। संरक्षण होनाइ, संवर्धन होनाइ, एहि सबके बारे में चर्चा परिचर्चा होनाइ हमरा सबके कर्तव्य छै। कार्यक्रम में उपभोक्ता समिति प्रदेश सभा सदस्य शाह के सम्मान समेत केने छल। कार्यक्रम में उपभोक्ता समिति रामचंद्र ठाकुर, वार्ड सदस्य लोकनि साजदा खातून, रेखा मंडल, रंजीत शाह आ संतोष शाह सहित युवा विक्रम दास सहितक सबके सहभागिता छलनि। नेपाली कांग्रेसक सभापति शेरबहादुर देउवा महरा कांड के दोषी पर कार्यवाही नहीं कयल गेल पर सरकार प्रति आक्रोश व्यक्त कयलनि अछि। सभापति देउवा यौन दुर्व्यवहार के आरोप लगला के बाद सभामुख पद से राजीनामा देने कृष्ण बहादुर महरा पर कार्यवाही केनाइ के बदला सरकार अपने संरक्षण के दावी समेत कयलनि अछि। दशैं के अवसर पर शनिदिन काठमांडू में आयोजित शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम में ओ पीड़ित महिला के डेरा धमका कऽ मुद्दा देबऽ नहीं देने बात बाहर एलो पर समेत एहन बदमाशी करऽवला महरा पर कार्यवाही नहीं कयल गेल पर सरकार के ऊपर प्रश्न चिन्ह खाड़ भेल धारणा रखलनि अछि। 600-700-800 रुपियाँ रेकर्ड बनाऊ। हामी 9:30 बजेसम्म त्यहाँ इन्भर्नेसमा थियौँ। हिजो पनि मोर देन ढल्को र चाहिँ उहाँलाई बचाउनै छैन। त्यस्तो मान्छेलाई हराउँछ। हल हुन्छ। अब त्यो महिलालाई पैसा ढुक्याएर मुद्दा आउँदैछ। सुशीलालाई बोलाएर ढुक्याएको छ, थुप्रो भइरहेको छ। सभापति देउवा महंगाई बढ़ला से सर्वसाधारण के दशैं सेहो मनाब समस्या भ रहलो पर सरकार के नियंत्रण कर नहीं सकल दावी कयलनि अछि। कार्यक्रम में कांग्रेस नेता प्रकाश मान सिंह सरकार जनता के अपेक्षा अनुसार कोनो काज कर नहीं सकल दावी कयलनि अछि। नेता सिंह जनता देश में सरकार रहल अनुभूति सेहो कराब नहीं सकल आरोप लगा देलनि अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा भारतीय रुपैया 60 में देखल गेल समस्या समाधान कर भारतीय समकक्षी संघ आग्रह कयलनि अछि। विश्व आर्थिक मंच के कार्यक्रम में भाग लेबय भारत पहुंचल मंत्री खतिवड़ा भारतीय वित्त मंत्री निर्मला सीतारमन संघ के भेंट में एहन आग्रह कयलनि अछि। ओ भारत सरकार भारू 500 आ 1000 के नोट प्रचलन में बंदेज लगाबय से पहिने नेपाल में मौजूदा 5 करोड़ भारू 60 संबंधी समस्या समाधान क देबय अनुरोध कयलनि अछि। ओ भारत से नेपाल दिस जायवला व्यक्ति सब अपना संग ल जायवला नमहर दर के भारू नोट सब घुराबऽ के संबंध में दुविधा भेल कहैत ओकरा स्पष्ट होबय जकाँ आवश्यक सूचना जारी क देबय समेत अनुरोध केने अर्थ मंत्रालय जनौलक अछि। भारतीय विदेश मंत्री सीतारमन भारू नोट प्रचलन में भेल बंदेज आ भारू नोट प्रयोग के क्रम में उत्पन्न समस्या के दुनू देश के सहमति में समाधान कयल जेबाक बतौने अर्थ मंत्रालय जानकारी करौलक अछि। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबने बाकी समाचार। कृष्ण बहादुर महरा विरुद्ध रोशनी शाही पुलिस में किटानी जाहिरी देलक अछि। शाही महरा अपना ऊपर बलात्कार प्रयास केने कहित महानगरीय प्रहरी विरुद्ध नया बानेश्वर पहुंचल आ किटानी जाहिर देने बताओल गेल अछि। महरा अपना बलात्कार केने कहित मीडिया में आयल रोशनी ओहि के प्राते भेने बोली बदलि कऽ नहि नहि कहने छल आ खंडन केने छल। ओ अपन बोली के खंडन केने रहितो बहुते गोटे ओ दबाव में बोली फेरने टिप्पणी केने छल। बलात्कार आरोप लगला के बाद महरा नेकपा के सुझाव के आधार में सोमदिन सभामुख पद से राजीनामा समेत देने छलनि। महरा स्वयं रोशनी के कोठली में नहि गेल दावी केने रहितो ओ रोशनी के कोठली में गेल पुष्टि भऽ चुकल अछि। शुक्र दिन गृहमंत्री रामबहादुर थापा आईजीपी सर्वेन्द्र खनाल सहित के बैसार बजा कऽ थापा अनुसंधान प्रक्रिया में कोनो कसर बाकी नहि राखऽ निर्देशन देलक अछि। विप्लव समूह के मोरंग जिला सेक्रेटरी सहित एक गोटे भारी मात्रा में विस्फोटक पदार्थ सहित पुलिस नियंत्रण में पड़ल अछि। पुलिस मोरंग जिला सेक्रेटरी आभास कुमार खतिवड़ा आ बाल कुमार डांगी के नियंत्रण में लेने बताओल गेल अछि। ओकरा सब संग सँ 43 थान जिलेटिन, विस्फोट में प्रयोग होयवला उपकरण, डेटोनेटर, कागजात सब आ विभिन्न व्यक्ति संग चंदा मांग कर लिखल गेल पत्र सब बरामद कयल गेल अछि। शनिदिन मोरंग प्रहरी आयोजना केने पत्रकार सम्मेलन में प्रदेश नंबर 1 के प्रहरी नायब महानिरीक्षक ठाकुर गेवाली विप्लव समूह के मेची कोशी ब्यूरो के अधिकांश नेता आ कार्यकर्ता सबके नियंत्रण में ल चुकला सँ संगठन तहस नहस भऽ चुकल जानकारी देलनि। प्रदेश नंबर 1 प्रहरी कार्यालय नियंत्रण में पड़ल 20 गोटे विप्लव समूह के कार्यकर्ता सब रहल अछि, तहिना आओर 24 गोटे ऊपर अनुसंधान भऽ रहल पुलिस जनौलक अछि। सशस्त्र प्रहरी कपिल वस्तु के टोली शरीर में नुका कऽ भारत दिस ल जाइत काल 7,60,650 भारतीय रुपया सहित एकटा व्यक्ति के पकड़ाव केलक अछि। शनिदिन सशस्त्र के टोली कृष्णनगर के लिंक गेट स्थित चेक पोस्ट सँ चेक जांच के क्रम में नुका कऽ डार में बान्हि कऽ भारत दिस ई रकम ल जाइत काल ई व्यक्ति के पकड़ाव कयल गेल अछि। दांग के तुलसीपुर उप महानगरपालिका 8 के कृष्ण बहादुर ओली के एहन भारू सहित नियंत्रण में लेल गेल अछि। ओली से 2000, 1000, 500 आ 100 तथा 50 दर के नोट लगा कऽ एहि परिमाण में भारतीय मुद्रा भेटल आ ओकरा आओर कार्यवाही के लेल राजस्व अनुसंधान कार्यालय में पहुंचेबाक तैयारी कयल गेल। सशस्त्र प्रहरी नंबर 28 गण के गणपति सशस्त्र प्रहरी उपरीक्षक जनकपुरी जानकारी देलनि अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फेर सँ। सप्तरी में दुर्घटना में पड़ि कऽ एक गोटे के मृत्यु, पोखरा में दुर्घटना भेला सँ 2 गोटे के जान गेल। आइ नवरात्राक 7म दिन बेलतोरी अर्थात फूलपाती। षष्ठी तिथि में न्योता देल गेल बेल के विधिपूर्वक शक्ति पीठ सब में आनल गेल। काल रात्रि देवी माता के पूजा भऽ रहल। तराई मधेशक शिक्षा स्तर गिरैत गेल में समाजसेवी एवं नेकपाक वयोवृद्ध नेता यादव द्वारा चिंता व्यक्त, पोशाक एवं शैक्षिक सामग्री वितरण कयल गेल। नेपाली जनता देने जनादेश अनुसार नेपाल सरकार काम पूरा करबाक संघीय सरकारक भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री महासेठ के दावी। आ विप्लव समूह के मोरंग जिला सेक्रेटरी सहित एक गोटे भारी मात्रा में विस्फोटक पदार्थ सहित पुलिस नियंत्रण में। अपन न्यूज एखन के लेल एतबे। विजयादशमी के अपने के संपूर्ण में हार्दिक मंगलमय शुभकामना। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।